कते देर भऽ गेलै अभी तक नहि एलै हँ। कथी नहीं एले है? हाँ, कथी नहीं एले? मुर्गा लऽ के। बुझो आइयो, आई होली के दिन छै, हर जगह भीड़ होते, मिलते कि नहीं मिलते कुछ कोनो ठीक है। अहाँ जो के खिसिया छी, अपनो तऽ गेल छली। हाँ, कहाँ लऽ के एली? हमरा तऽ मिलबे नहि के। हाँ, तऽ तेने है ओकरा ताका में टाइम लग गेल होते तऽ खिसिया हमर के ने। खिसियेबे नहि केना, सब जोगाड़ भऽ गेलै आ उएह ला मिलब। ओहि दुआरे तऽ हम कहलियै, ताहि दुआरे प्याज त्याज काटि के राखि लेली, मसाला सब पीस के राखि लेली, ताकि अइ तऽ अइ अच्छा टैक्सी ना बना लेबै। अरे, प्याज जब काटे गेलै तऽ मुर्गो चले एलै। ए। हाँ। ये माँ। लिया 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 यार, बढ़िया जगह धमकिजरी होली मनते। मुर्गा तऽ की भैया, आय है। बढ़िया जी का जमते। जका होली। बढ़िया जी का जमते। बढ़िया जका होली। दीदी, हैप्पी होली, हैप्पी होली। अल्लाह का बता तुमने हैप्पी होली। अच्छा तो लगा लिया ना? हां ये बाबा। आओ, रंग लगबै छी, दुनू दियादनी खेल लिया। हम दोनों नहीं खेलने चली ना। अरे, अपना सब तऽ खेले ले लिया। दियादनी दीदी। हैप्पी होली। लगै छी। अच्छा, खुशी रे, खुशी करी, हमरो तो लगबा दू। लगा लिया ना। भैया। हैप्पी होली दीदी। अगर बना नहीं चल बौआ। लेकिन आइए बोए को बात आय। ई सोच को लग किया चले लिए गो? देखियौ, अरे काटे वाला बात रहि गेलै तऽ काटि तऽ हमर कनियो देत, बढ़िया जकाँ बुटी बुटी काटि के। किया तब तऽ बढ़िया। हाँ दीदी, हमरा बड़ नीक से बनाबो अबै छै आ काटबो अबै छै। हाँ। वाह, तब तो देर कोन बात के, चलो कल पर मैं काट खुट के बना सुना के आबै छी दुनू कोई। ये अहाँ जाउ तऽ जाउ। हम अहाँ कतऽ? भौजी साथे जाउ आ सोझे एकरा गर्दन के हलाल कऽ के, खोइया सब छील के, ठीक छै, ठीक छै। पंखी सबके हटा के आ सोझे अथी कऽ देबै। चलू तऽ। बुझलहुँ? ठीक छै, आबै छी हम। आ हे, छोट छोट पीस बना देबै। ई तबिया कतऽ है? नीक से बना देबै बुट्टी। तबिया कतऽ है? दबिया बे छै। अरे, पघारिया दहक ने, कत्ता कत्ता दहक ने। चलो दियादनी। हाँ। चलो दिया, काटल होत ना? हाँ, लगा काट के दुनू दियादनी काटि बना के देबै। आबै छी। चलो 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 चलो, जाओ जाओ, चलो आब। जा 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 जा। हाँ, आबै छी बौआ। दुनू दियादनी बनेने आउ। भैया। हाँ। बैसा बैसा। अरे बाप रे बाप, प्याज त्याज सबटा काटि के पिया के एकदम ओरिया पोरिया के रखने छै। हाँ, बढ़िया केला, सबेर सकाल एकदम बढ़िया से भोजन दऽ के। तऽ होली दिन में बुझला? तऽ लोग सवेरे सकाल खा पी के जाइ छै होली खेले लए। हाँ हाँ, आह, आह। भैया। हाँ। कहलिया देखा, दुनू भाई भाई एक छियै। से तऽ एक एक छेबे छियै। करे, हाँ। देखा, भले दू बाप के बेटा छियै, लेकिन बुझाइ नहि दऽ रहल छै दू बाप के बेटा छियै। बुझेतै किया? एक बनल छै तऽ केना बुझेतै? लाल कक्का के बेटा तू भेला आ फूल बाबू के बेटा हम भेलियै। लाल कक्का आ फूल बाबू दुनू भाई भाई छलै। छेबे छलै। कयल छलै। आ ओकर बेटा अपना सब भेलियै। तऽ हमर कहैके तात्पर्य, मुद्दा पर आबै छी। हाँ, तऽ बाज ने। कहलियै भैया, हमरा राम जी के इच्छा से इंदिरा आवास मिलला। और बढ़िया बात छै। बुझला? इंदिरा आवास मिललौ तऽ। हाँ हाँ, आ किछु सासुरो से रुपैआ देबे करतै हमर ए, ससुर। तब तऽ मजा मजा छै तोरा एकदम। सोचै छियै कि सब पाइ इकट्ठा कऽ के आ बढ़िया जकाँ चारि हना के रूम बना दी। चारि घर बना रूम के? हाँ, बुझलह, चारि हना के रूम बनाबी तऽ उएह बात है, कन कनि किचन बाथरूम सबटा निकालैके है, तऽ केना हेतै, देखै छियै, देखै छियै, देखै छियै। कहलियै भैया, देखक, अङ्गना तऽ एके है, एगो बीचमे ई टाट भऽ गेलै। टाटोके बहुत जल्दी हटाइए दै छियै, बुझलह? एगो, दूगो, तीन गो, चारि गो। आ ई कात भऽ गेलै किचन बाथरूम। हाँ। तऽ ई बात तऽ एना करबै, एतै ठीक रहतै नहि? हाँ, ठीक रहतै एतै। एतै ठीक रहतौ? हाँ, तू बात नहि समझला कुछो? हम नहि समझ, बाज ने। ओ देखा। अब बात हम पूरा क्लियर है किया नहीं? तऽ क्लियर बाज मैं ने। झाँपि पोति के बात कखनो बाजी नहि। हाँ, क्लियर कहलिया बात। भैया कि देखा, ई जे हमर घर है, ई देखै छह, ई देखा के हमरा जगह छोट पड़ि जाइ, बुझलह? तऽ हमरा चाही चारि रूम के जे घर बनेबै। तऽ चारि रूम के घर बनेबै तऽ फैल फराक चाही की झूठ कहै पहिले छियै? तऽ चाही फैल फड़का, तब रूम बैस। हाँ, तऽ एना के एना के एना के चाहै छी काटे काटे। चारि रूम के घर भऽ गेलै आ एम्हर से जे बैकग्राउंड छूटतै तऽ एम्हर किचन आ बाथरूम बना लेतियै, साइडमे बाथरूम आ एक साइड से किचन आ बीच में कल गड़ा तऽ की बात बाजे के छौ? सब अंडर ग्राउंड हम करवा दैतियै। हाँ, तऽ बाज ने, की बात? तऽ हमर कहै के तात्पर्य छलै, एम्हर आबऽ। बैसा बैसा बैसा। हमर कहै के तात्पर्य ई छलै कि देखब, ई घेरारी तू खाली कऽ के आ तू हमरा दऽ दैतह तऽ ठीक रहितह आ चोरी मका जे 4 कट्ठा हमर है आ 4 कट्ठा तोहर, तऽ 8 कट्ठा भेल। ओ 8 कट्ठा तू यहाँ राखि ले। तू बड काबिल, बड हम बुड़बक छी की है? हम जब चोरी आ तू रहबी माइन में है, माइन रोड में। तऽ की भऽ गेलै, की भऽ गेलै भैया? तू हे लऽ ले गो, तू 10 कट्ठा के छौ, हम तो 12 कट्ठा अरे देबौ। ई बेसी हेबो नहि है तोरा। आँय। बेसी के बात नहीं छै, अकर जते महत्व छै तऽ चौर वाला के नहि होइ ई छै। 2.5 कट्ठा तोरा, ओहि के बदला में 4 कट्ठा हम दऽ रहल तऽ छी। तू हे लऽ ले ने बौआ, तू हे लऽ ले गो, हमरा इया रह दे। भैया कम बात बुझे के कोशिश करहक न। अरे घर हमरा फैल फराक बनबै के या अंदर ग्राउंड बनबै के या, काल्हि भेने धिया पुता हेतै हाँ। तऽ रोड पर नहि हुलसिन भागि जाय, ताहि दुआरे हम चाहै छी सेफ्टी सब किछु अखन। तोरा एते शौक छौ, हमरा नहि छै शौक। हमहूँ बच्चा चोरी वाला दै छियै ने, हमरा एना नहि हेतै चाही। तऽ बाँस ताँस कटवा के आ तोरा एगो घरो बान्हि देबा। माटि ताटि। केहन हुआ हमरा आबै के बाँस के लोभ दैया। केहन बात करै छै? केहन बात की रे? तू की बुझि रहल छी हमरा रे? तू हमरा आबै के छोट बकबै के तू हमरा समझाबै छै रे? अरे भैया, बात बुझे के कोशिश करहा, तें कह। दोसर देबै के हम पैसा की करै छी? पंचायती में जाइ छी। अरे घरारी के हमरा बदला तऽ जमीन दलिया ने हो। हमरा नहि चाही ई सब, हम नहि लेबौ उ जमीन। ए छोटकी, अहाँ कहियो तऽ कते चलाक छी अहाँ यै, कते होशियारी से हमरा पढ़ाबै छी फुसलाबै छियै कि जे हमर सारा जमीन जथा घर घरारी है सबटा अहाँके दऽ दू आ ओहिके बदले में की तऽ हमरा चोरी में जमीन देबै। कते दिमाग यै, कते सते दिमाग यै। दीदी दऽ दिअ ने, हम पैसा दऽ देब ने, ई जमीन से दऽ देब पर घर बनाउ। यै अहाँ अपन पैसा अपने पास रखू। इंदिरा आवास वाला पैसा की अहाँके भेट गेल तऽ अहाँ चाहली कि हम सबटा के खरीद लेबै? आइये अहाँ बड होशियार, हमरा आरके नहि बुझाबै है। आँय आ ना छोड़ू ना, अहाँ अपने जमीन जता हमरा दऽ दू ना, अहीं के हम दऽ देब थोड़ी में केहन दुगुना बात कहै जमीन छी? दुगुना जमीन दऽ देब। ना अकेले प्यार से बात करले कोनो पैसा नहीं दीती। अच्छा पैसा दो के फ्री ना देबै अहाँ के हमरा। जमीन में बड मोह लगे, हमर कथी ऊपरे में है से हम दऽ दिया। चल जा अपने चोरी में। आय अहाँ चलि बड जा, बुड़बक। ओम्हरो घर बना लेब ना हमरा नहि के बड रह बुड़बक दिअ। हम अहाँ छी नहि कहै छोट भेल जेठा बैसाख भेल ऊपर से वाला पैर करै ए, छियै। नहि बाजू बेसी। छोट छी तऽ छोट जकाँ रहू, चाले बड़किए के फुसला के हम सारा जमीन जथा हड़प लेबै। आँय कह तऽ के दैया के दैया केहन है होली के बहाने इएह दुआरे मेल केली हमरा सबसँ। आँय इएह दुआरे हम कोनो जमीन जथा नहि देब। जाउ एले सब बेसी बुझै छी अहाँ। आ गेलू की भैया? हैया तऽ छियै। ओह। है दैया के दैया कहाँ बुझैयौ? एगो बात कहू? की? जमीन वाला बात कहै छलै चुनावा। जमीन वाला? हाँ, कहै छलै ई जमीन दऽ दे आ चोरी वाला लऽ लै चोर में छै से। गे दैया गे दैया बुझियौ यौ, ओ एम्हर अहाँके से फुसलाबै है, एम्हर हमरा एकर बाप फुसलाबै है। तऽ ना चोप ना जमीन देलक दिया से कहे नहि। बोलो हमरा दऽ दिअ दीदी हे। अरे बा। अरे 4 आना के रूम हम बनाब, बाथरूम बनाब, ये बनाब, फल्ला में बनाब, चलो आय अहीं के धिया पुता हो तऽ हमरा नहि होता है, हमरा से तऽ कुछो नहि होय। आय कथी छियै यार? बेसी आँय? नीक बात। यौ बुढ़ बौआ, अहाँ तऽ चुपे रहू। मुर्गा लऽ कऽ कैला एलियै? दऽ दे मुर्गा, आँय? हम कि नहि मुर्गा दऽ देबै, मुर्गा खिया लेबै, सारा जमीन जथा नाम पर करवा लेबै। अरे बात आइ ये यहाँ है। लग, आइ दुआरे। आँय? अरे बात ये नहीं है। बुझियौ यौ, आँय, ओते बात हम सोचबे नहि केलियै, आइ दुनू प्राणी तऽ साजिश कऽ के आयल छल ओतऽ। साजिश राजनीति आँय? खेल रहल छै, से कखनो बुझियौ। जाइ छै। बुझियौ, देखियौ, एहन बात बुझियौ। कोनो नहि छै। हमरा एहन अहाँ बात सब साथे नहि। होली नहि मनाबै आइ के लाबू मुर्गा। भैया, मुर्गा मुर्गा लिअ, अहाँ जाउ अपन मुर्गा भाईजी, लऽ कऽ। राखू ना। अहाँ अपन मुर्गा लिअ, पकड़ू। ना। पकड़ू अपन अरे मुर्गा। नहीं दै के है तऽ कोई बात पकड़ू। नहि नहि, हम नहि खाइ छी। दीदी मुर्गा नहीं खाउ ना। नहीं नहीं तो खाएब नहीं अहाँके मुर्गा। नहीं। नूने भात खाएब लेकिन अपना घर घरारी हाँ, करब। हाँ, हाँ। अहाँके मुर्गा खा लो, अहाँके नामे जमीन कदू जाओ, जाओ जा छोटकी जा। नहीं हमरा अहाँके साथे रह के जा। अरे नहीं जाओ अहाँ लऽ कऽ। भात बना लिअ। ए गई में आ बुझियौ यौ, आय कते होशियार बाप रे है ई तरह अंगर कटा दियाज मिल गए होय के यौ। केहन छै दिया से आँय? पीछे से टांग खींचै छै। से बुझियौ आगे यौ। से नहि करै छै, हम पीछे नहीं से बुझने छली कि ओते दिन के बाद एहन सोच रखते ई। आँय? हमहूँ ई तऽ नहि सोचै लोभे छी। आयल, लोभ है कि जाइ छी भौजी सबके मुर्गा और खिएबै भैया भौजी के आ सारा जमीन जथा नाम पर करबेबै। कहियो बाप रे बाप। एना होय के चाही, ताहि दुआरे कहै है आइ काल्हि के जमाना में केकरो पर विश्वास नहि करी। दियाद फरिक रहा चाहे भाई भैयारी रहे, केकरो पर विश्वास नहि करी। नहि नहि नहि, सहिए बात छै। फक जाइ छी नूने भात होतै, नूने भात अपना नून घर में भात जहाँ की? होतै सेहा बना के खेबै, लेकिन मुर्गा तुर्गा ओकरा खिलाइ करी देबै। आ भात बना बढ़िया जेतै। बड़ी करी आ भात? हाँ, हाँ, हाँ। अच्छा कोई बात नहीं, जहाँ कहले सेहा बना लेबै, लेकिन ओकरा सबके बात में नहीं एबै। ओकरा सबके मुर्गा ओकरे मुबारक। हाँ, हाँ। फक ई सब बच्चा बुझलो तऽ?